नमस्कार। मिथिलाक्षरक अभ्यास में आइ अपने सब यवर्ग के अंतर्गत स के संयुक्ताक्षरक अभ्यास देखब। तो सर्वप्रथम देखियो स अपने सब देवनागरी में एना लिखे छियै आ मिथिलाक्षर में जे छै से एना क ई आकार बना क ई लिखे, ठीक छै। तो सर्वप्रथम संयुक्ताक्षर में देखियो स आ च के संयुक्ताक्षर, एहि के लेल ई आकार एना के बनाओ, ई जे एना कऽ छै नीचा इएह में ई च जोड़ि दियौ, ठीक। ई भऽ गेल स आ च के संयुक्ताक्षर। पुनः देखियौ ई आकार जे अनलियै एना के जे ऊपर लऽ गेलियै, एकरे एना के नीचा आनू, एहिमे एना के ई च जोड़ि दियौ, तऽ स आ च के ई संयुक्ताक्षर भऽ गेल, ठीक छै। तहिना स आ छ के संयुक्ताक्षर देखियौ आसान छै, इहो में एना के ई आकार बनेलियै, ई एना के जे अनलियै एहिमे एना के लऽ जायत, ई एना के कऽ दियौ, एहिमे ई छ बना दियौ, तऽ ई भऽ गेल स आ छ के संयुक्ताक्षर। आगाँ देखियौ स आ न के संयुक्ताक्षर, स आ न के संयुक्ताक्षर आसान छै, पहिने एना के स बना लेलहुँ, इएह में ई एना के न जोड़ि देलियै, तऽ स आ न के संयुक्ताक्षर। तेना देखियौ स आ म के संयुक्ताक्षर बहुत आसान छै, ई एना के अनु ई वाला हिस्सा अनलियै, एकरा एना के घुमबैत ई जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेल स आ म के संयुक्ताक्षर। तहिना देखियौ स आ य के संयुक्ताक्षर, एहिके लेल ई आकार एना के अनलहुँ, ठीक, इएह में ई एना के जोड़ि दियौ, तऽ स आ य के संयुक्ताक्षर। पुनः देखियौ अनलहुँ आ इएह में छै से ई य जोड़ि देलियै, तऽ ई स आ य के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना आगाँ देखियौ स आ र के संयुक्ताक्षर, स आ र के संयुक्ताक्षर तऽ अपने सब एना लिखै छियै, एना के ई स बना लिअ, ठीक छै, आ इएह में ई र लगा दियौ। पुनः देखियौ एना के ई स बनेलहुँ आ इएह में ई र लगा दियौ, स आ र के संयुक्ताक्षर भऽ गेल। आगाँ देखियौ स आ ल के संयुक्ताक्षर, स आ ल के संयुक्ताक्षर इहो आसान छै, एना के ई स बनाउ, ठीक, इएह में छै से ई एना के ल जोड़ि दियौ। पुनः देखियौ एना के ई स बनेलहुँ आ इएह में ई ल जोड़ि दियौ, ठीक छै, ई स आ ल के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना देखियौ स आ व के संयुक्ताक्षर, इहो बहुत आसान छै, स आ व के संयुक्ताक्षर एना के स बनेते छी, एकरा एना के आनू आ ई त्रिभुज जकाँ जोड़ैत कऽ दियौ आ नीचा बिंदी दियौ, तऽ स आ व के संयुक्ताक्षर भेल। पुनः देखियौ एना के आनू त्रिभुज जकाँ जोड़ैत कऽ देलियै आ नीचा बिंदी दऽ देलियै, स आ व के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना देखियौ स आ स के संयुक्ताक्षर, स आ स के संयुक्ताक्षर, मतलब स जे छै से एना के बनबै छियै, ठीक, एकरे जे छै दोसर स फेर एहिना घुमबैत बना दियौ, तऽ स आ स के ई संयुक्ताक्षर। पुनः देखियौ एना एतऽ तक अनबै आ फेर इएह में एगो स फेर जोड़ि दियौ, एना कऽ दियौ, तऽ स आ स के ई संयुक्ताक्षर भऽ गेल। चलू तऽ एहि पर आधारित किछु शब्द देख लै छियै। सर्वप्रथम एकटा शब्द लिअ प्रश्न, ठीक, तऽ प बनाउ, पहिने र लगा देलियै, स आ न के संयुक्ताक्षर छै, तऽ एना कऽ ई स बनाउ, ठीक, इएह में छै से एना कऽ ई न जोड़ि देतै, भऽ गेल प्रश्न। तहिना एकटा शब्द छै देखियौ निश्चय, निश्चय, एना कऽ ई न बनाउ, ठीक, एहिमे ई मात्रा लगेलियै आ स आ च के संयुक्ताक्षर छै, एना कऽ ई एकरे एना कऽ उबैट एना कऽ ई च बना दियौ आ फेर य छै तऽ एना कऽ ई य ई भऽ गेल निश्चय, ठीक। तहिना एकटा शब्द छै लिअ निश्चल, निश्चल, छ स आ छ के संयुक्ताक्षर, एना के ई न बनेलहुँ, ठीक छै, लगेलियै आ स आ छ के संयुक्ताक्षर छै, एना के च जकाँ बनेलहुँ आ इएह में ई छ लगा देलियै आ ल छै तऽ ई एना के ल बना दियौ, ठीक, ई भऽ गेल निश्चल। तहिना आगाँ एगो शब्द देखियौ शमशान, स म आ सा आ न, स आ म के संयुक्ताक्षर छै, तऽ एना के ई, ठीक, आ फेर स छै तऽ एना के ई स दियौ, आ के मात्रा छै तऽ आ के मात्रा लगेलहुँ, ठीक, आ ई न भऽ गेल, ई भऽ गेल शमशान, ठीक। तहिना एकटा शब्द छै अवश्य, अवश्य छै, अवश्य देख लियौ, अ व आ स आ य के संयुक्ताक्षर, ठीक, तऽ अ बना लिअ पहिने, ई अ बना लेलहुँ, ई व भऽ गेल। ठीक, आ स आ य के संयुक्ताक्षर छै, तऽ पहिने स बना लिअ आ यहाँ फेर ई य जोड़ि दियौ, भऽ गेल अवश्य। तहिना एकटा शब्द छै जेना श्रद्धा, द आ ध के संयुक्ताक्षर छै, आ के मात्रा छै, तऽ श्रद्धा। तऽ श्रद्धा लिखै के लेल अहाँके बतायल गेल छलै, ई एना के लिखू, ई भऽ गेल स आ र के संयुक्ताक्षर, आ द आ ध के संयुक्ताक्षर लिखै के लेल एना के अनलियै। ठीक, एहिमे आ के मात्रा लगा दियौ, ई भऽ गेलै श्रद्धा। ठीक, तहिना एगो शब्द छै अहाँके लिअ श्लोक। तऽ श्लोक लिखू, श्लोक के नाम स आ ल के संयुक्ताक्षर छै, ओ के मात्रा छै आ क छै। तऽ स आ ल के संयुक्ताक्षर बतायल गेल है, एना के स बनेलहुँ, यहाँ में एना के ल बनेलहुँ। ठीक छै, एहिमे ओ के मात्रा छै तऽ एना के ई देलियै, एक एगो डेढ़ देलियै आ क लिख दियौ, ई भऽ गेल श्लोक। ठीक, तहिना एगो शब्द छै जेना विश्व, विश्व स आ व के संयुक्ताक्षर छै, तऽ स व के संयुक्ताक्षर सेहो अहाँके बतायल गेलै, तऽ पहिने व बना लिअ, व में मात्रा लगा दियौ, आ स आ व के संयुक्ताक्षर छै तऽ एना के एकरा स एनाहिए के लऽ जायत, ई व भऽ गेल, बिंदी लगा दियौ, ई भऽ गेल विश्व। तहिना एगो शब्द लिअ दुशासन, दुशासन स आ स के संयुक्ताक्षर छै। ठीक, तऽ एकर देखियौ द में जहन उ के मात्रा लगै छै तऽ केना लगै छै, एना कही द में उ के मात्रा लगा देलियै। ठीक छै, स आ स के संयुक्ताक्षर छै तऽ एना कऽ आनू, फेर आ के मात्रा छै, आ के मात्रा बनाउ, फेर ई स छै, ई वाला स दियौ, आ फेर न छै तऽ न बना दियौ, ई भऽ गेल दुस्साहस। ठीक, तऽ आइ जे छै से य वर्ग के अंतर्गत स के संयुक्ताक्षरक अभ्यास देखलहुँ, ओहि पर आधारित किछु शब्द सेहो लिखलहुँ, ओकर अभ्यास केलहुँ। अहाँ सब मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।